तो हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम। और ये जो देख रहे हैं ये है कॉमेडी ब्लॉग। तो हम सब आ गए हैं हरियाणा घूमने के लिए। सिंघु बॉर्डर यहाँ पर है हरियाणा में, वहाँ पर आए हैं। आप सबको लोकेशन दिखाते हैं बढ़िया बढ़िया। और अतः जे छै बहुत आदमी सब अबै छै। और लगाब कैमरा लगाब, देखबै छियै तोरा के बनल रह, बड़ा एंजॉय मिलता। अतः जे छै छोड़ा छोड़ी गोप गोप चुम्मा चाटी बेसी करैत रहै छै, ताहि दुआरे आबऽ आबऽ जल्दी आबऽ। नजारा देखऽ, नजारा देखऽ देखऽ, हँ देखऽ। ई मुँह ई जे छै, सुनऽ ने सुनऽ ने, ताकऽ ने, ई जे देख रहल छ ई मुकेश अंबानी के टावर छियै, छै ने ई बड़का टावर छियै। और एनाहिते होइत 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 आब छोड़ा छोड़ी के चुमा चाटी देखबै छियै। आ भागि जेबह तऽ कुछो नहि देखबह, जल्दी लगाब। पछाड़ी में देखल छियै कि दुनू टा गर्लफ्रेंड सब है, गोप गोप, बुझलियै। और आज देख रहल छियै, देखू अहाँ जे देख रहल छियै ई छोड़ा छोड़ी गोप गोप, बुझलियै, जा रहल छै, जा रहल छै गोप गोप में। आँय? हँ। बड़ा डेंजर छै। तऽ अहाँ सब जे छै पहिले ऊपर चलू, ऊपर में मजा एतै, तकर बाद अगाड़ी कुछो देखाब। अहाँ सबके देखा रहल छी हम जे छै चलि एली ऊपर में। और ऊपर में देखो कतेक निसी, एना के बैठ रहब, एना के बैठ रहब आ I love you गे हमर डार्लिंग। तऽ अहाँ सब जे छै बनल रहू लाइव में। लाइव नहीं, लाइव नहीं कहै छै एकरा, कथी कहै छै? ब्लॉक में, block, block, block comedy block में। तऽ ई देखाबऽ, देखाबऽ, ई देखाबऽ तऽ पहिले छै ने। हाँ ई नजारा उठाबो, उठाबो ऊपर, उठाबो ऊपर। हाँ तऽ एहि नजारा में छै घोप घोप, देखो यार, देखो देखा, देखा देखो ओहि दुआक में छै, तोरा ओकरा नहि देखे तऽ। हाँ कैमरामैन फोकस करू। हाँ रुकू रुकू, आब देखाबै छी अहाँ सबके, रुकू एक मिनट। तऽ अहाँ सब जे छै अहाँ सब देख सकै छियै बेसी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सब एहि ओर में रहल, एहि ओर में देखै छियै कते नीक टावर तावर छै, बहुत मस्त मस्त चीज सब छै। आ ई जे देख रहल छियै कतेक नीक सीन सब छै ने, ओहि सीन और में बैठ बैठ के सुति सुति के फोटो खिचबैत रहै चुमा चाटी वाला। और आओ देखा छी एगो छोड़ा छोड़ी छै बड़ी नीक से बैसल छै, एकदम एकदम कन्हा पर हाथ हाथ दऽ के बैस रहल छै, सेहो तोरा के देखबै छियै। बस इंतजार इंतजार। हाँ तो तोरा जे देख रहल छै पछाड़ी में फोकस कर, जूम जूम जूम। सजनी हमर देखू एक नजर। और जे तोरो के देख रहल छ यहाँ छोड़ा छोड़ी और के चुमा चाटी लैत रहे छै तऽ आ बड़ी नीक से लैत रहे छै। देख देख सिगरेट पिए छै रे खेलकड़ा छोड़ा, देख देख देख, आ देख। और तोरो के नजारा देखा रहल छै, देख कतेक सुंदर, देख आहा। और देख तोरा के विश्वास नहीं छै, देख दू आदमी ओतो छै, देख ए देख आरो तोरी भला के देख हो बा हो हो, ई हरियाणा रह देने छै। और देखबै जे खाली तोरा गर्लफ्रेंड के देखबै छियौ, बॉयफ्रेंड सब के देखबै छियौ। और हमरा साथ में जे छै मुखिया जी छियै। हाँ कहियौ की साल की समाचार छै? बाप समाचार तो बहुत बढ़िया छै। यहाँ नजदीके में है सिंगू बॉर्डर। अच्छा। फार्म हाउस बहुत बढ़िया है। हाँ हाँ। यहाँ घोप घोप करने के लिए गर्लफ्रेंड लेकर के आते रहते हैं छोरा सब। हाँ हाँ। निमन निमन छोरी सबको लेकर के आता है यहाँ। हाँ। एकदम घोप घोप यानी चुम्मा चाटी होता है। हाँ तो यार चुम्मा चाटी हमरो देखबे ले लगे ला। हाँ तो अभी इधर चलिए ना। हाँ चल चल चलो चलो चलिए। हो वाह हो देखो हो केहन केहन छै हो। हाँ देखो देखो डांस करे देखो देखो, हाँ देखो देख सके छे तोरा सबके, देखो ए देखो आहा आहा ई छोरी नचे चले, अरे बाप रे बाप। और देखो ई नजारा सब जे छौ न लाजवाब नजारा सब छै हो। तो तोरा सबके देखबे करलह और देखबै जे तोरा बेसी चुमा चाटी भऽ रहल छै से देख देख बिगाड़ि रहल छै अपन रीति रिवाज के, एकदम हिंदियो में रहि के अंग्रेज के जमाना बना रहल छै, जे पहिलुका अंग्रेज सब छलै तेहन के। देख गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आब आब फोकस कर, ई दोसर घरवाली के लऽ कऽ आबि गेल छै। तऽ तोरा देख सकै छह कते तोरा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड देखा देलियै। तऽ एकटा लाइक कमेंट शेयर करिह, लेकिन पछाड़ी में देख, पछाड़ी में जूम करत मुखिया जी, जूम कर लह। हाँ। देख कई दोग दाग देना से निकले छै, देखै छो? देख, देख, आँय? आर, आर, ओहो आँय? निकलल। ई कुमरका छोरा सबके दिल के दरिया दिल के तोड़ि दै छै, एहने काम सब देखै तऽ। तऽ देख सकै छी अहाँ सबके हमरा पछाड़िए में एकटा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कते नीक छै जे देख एकदम एकदम भऽ रहल छै, रोमांटिक प्यार मोहब्बत भऽ रहल छै। अहाँ सब बनल रहो। जूम कर लिए मुखिया जी? हाँ, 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 जूम। तऽ चुपचाप रहो, हम चुपचाप वीडियो बना रहल छी, नहि तऽ सुनते छोड़ा तऽ उठा के पटकि देतै, बुझलऽ? ताहि दुआरे एकदम जूमिंग कर। और आबऽ, और आबऽ, और आबऽ। ओते गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के देखेलो। और हमरा पछाड़ी में देखो, जूमिंग करू तऽ मुखिया जी, जूमिंग करू, देखला? भैया देखाबऽ भऽ गेल? हैं भऽ गेल? यानी हाँ, जूमिंग हो गेलै। यानी और देखा एहि दुनू एहि दुनू टा के चुमा चाटी भऽ रहल छै। रोकनी से देखा अगला है, घुराबो घुराबो कैमरा, घुराबो कैमरा, कैमरा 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 घुराबो कैमरा। मात्र अहाँ सब देख रहल छियै। और कैमरामैन, कैमरामैन अहाँ जे छै फोकस करू। फेर से एकटा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के देखा रहल छी। देखू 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 अहाँ सब हैं, अहाँ सबके रिक्स पर वीडियो बना रहल छी। देख सकै छी अहाँ सबके, अतेक अतेक रिक्स उठा के बना रहल छी। गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के अतेक देखा दिल तोरा सबके। और देखा, और देखला, देखा भा आबो जूम करा, बढ़िया से देखाबे, एकदम झकास से लाजवाब से देखाबा कि एकदम गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सब देखते छोड़ा सब तऽ बड़ी नीक लगतै वीडियो। आ ई छै ने लेजेंड छोड़ा सबके लागे।